हे आय कथी ओ नो पूरा खाली है। पूरा खाली खाली लगे हो। यो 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 रुकू ना, ए ए कने रुकू, ए दुई मिनट देखै छियै त कना कना करै छै। रुकू देखै, हे बाप रे, गो बाबू कमर लटकै छै बर गो। हे हमरा त रहल नै जाइ छौ। हे हम जाई, रुक ना रे। तू जेबी ले जो, हम देखै छी के ले जो, जो हम। हे हे देखू ना, हे दुई गो हे कहाँ के ओ हमर ई तोहर ई हमर ले, ई हमर ई तोहर। कई कई कथी करै छै कथी करै छी? जो उतरो लाज नहि लागै छौ? ले हमरो बनाबे दे ना टिकटॉक। देबो ना लागै छै ले जकत आयल छी रे देबे तसरा। तोरे लग आयल छै के हमरो के बनाबे दे ना। देबो ने। लगे छै पूरा खाली खाली गए। छोड़ ना रे, एक झापट देबो ना। हां बोल ना। टिकटॉक में वायरल होले छौ ने छोरा सुन। ऊपर से नीचा खाली खाली लगे। हां अपने के टिकटॉक बना ला, ला मुर्गा बना लो आ ले ना टिकटॉक बना ना, दुनू के नाचबे। हां मिला मिला के। एकरा देने नहीं नाच, हमरा देने दुनू के नाच के। नहीं देखै छी कते आयल छी, एक झापट देबो ना देबो सार ले जकला रहै छौ छोड़ के देबे। तोहर तो गैरो बहुत मीठगर लगे हो। मिटगर खट्टा लगतै। ए तू कते आयल छी? ए एहि महीना में कतौ आम ने नहि छियौ, फड़ै। तोरो के देखै खेबै आम। कते देखै ले आयल छी? चल ना, चल ना। लगै छी गे से देखै आयल छियौ। छोरा सुन के ना मिला के अपने टिकटॉक में आब वायरल ई छौड़ी तो मुर्गा बना लाइन में आबे वाली हो। हमारा हाँ, सही में। अथी कर दियो। तो सुन ना, तू केकरा लेबही? हमरा त दुनू मन करै छौ। कर वीडियो ए कर। रे एकटा बात कहबो? बोल ना। अपने के एकटा गेम खेलबी? कोन गेम? सुन, ईख के झाड़ में लगा। सुन ना गए, हम हमरा आर के रेडी छियो, कोन गेम खेलबी? हाँ, ले ले। लेकिन दे वायरल दे। वायरल हुआ के चाही तोर हाँ वीडियो। वायरल हेबी देखे, हम खींचे छु, तू वही कर ले। सुन ना, तोरा कथी पर भेलै? जाय कथी निकाल। भेलै? कथी करबी? डर नहि होइ छौ? ले ना, कोन गेम खेलबी? ले गेम खेलबी देखा दो, कथी गेम करबो? खेले ला। बैठ बैठ बा। ले गेम खेल देखा दो। हाँ ले देखा। वायरल गेम। वायरल है के मन से तोरा। हां है के मन से। ले न तब कोन गेम खेलतै? ले कहिन त कहिन। पबजी खेलबे। हां ले ना। पबजी खेलबी? हां पबजी ने फ्री फायर। हमरो ले, रे। हां ले, खेला आबै छौ? गेम नहीं खेलते तो क्या खेलबो? केना के खेलबी देखा देबो? हां देखा ना। एना के खेला और मार, एना के खेला, एना के खेला, एना के खेला, एना के मार ई सही में गा। मार त की करबो? गो मारबे करबी गा। तब गो बा चुम्मा लो मुंह करके। गो हे यहीं जाओ, अकल हम नहीं सक बकल। ले सकबी? नहीं कथ देखै छी निर्ला जाय भरुआ ला, शरम नै छ छोड़ी के देमे तसेला। तू ही कहली वायरल, ए ई वायरल होय वाला कि छी नहीं? टिकटॉक ए भाई मारे छौ। गए गैर पर भी तो वायरल हेबी। तब त ले ना, एक बार इहो दे दे ना। देखै छी एक झापट झापट रंग आया तो गाले में गो बा लाज है छौ। चुम्मा ला। तोरे यार। और मार एते हम नहीं वायरल कथी? मन छौ कि नहीं छिटो। हां बोल। रुक। तू वायरल हेबे के हम बना के वायरल हेबे मारै से छौ। कहतो। सुन ना। तो रोक अभी। तो हम वायरल हेबे रोक तो देबे। ई चश्मा हम दै छियो, तू वायरल भ जेबी, बुझलिए? तोर चश्मा तू ही लगा ला, हमरा नहीं चाहिए। और यो मारे कि अथी करे? नहीं। नहीं मारबो ना, चुम्मा लो ओठ में ओठ सटा ई के। टिकटॉक बुझली? वायरल होय के लागी, बुझली? कतबो मारतो ने। हां तो सही लेबे। हां सही ले ले। गो बा, ले तब हमरो तो तोरो वायरल ले, हेतै ने। मार। बुझली ने? ए और मार भागले ना अब छोरा सुन, आप आप टिकटॉक बना निक से। लो बना ना बना। गए कथी वाला तोरा झगड़ा करै छली? हमरा संगे टिकटॉक बनाइ छली जिसका छलो तो तब नहीं झगड़ा करबाओ। गए दैया सब। बोल ना। तोरा और के एतेक छोट छोट कपड़ा लगबै छी आ आयल छी कतऽ घुमै लए? कत्ता आयल छी? लाहन बाजार आयल छी। लहन बाजार छै? ई देखी त ई जंगल छै, जंगल। जंगल नहीं छै। जंगल ऊख बारी छै, ऊख बारी। वएह तऽ ऊख बारी में छौड़ा सब आइ काल्हि वएह देखै छै, कतऽ सुनसान जगह छै, बुझली ने? तऽ तोरो के एहन एहन छोट छोट कपड़ा जे पिन्है छी, कने सोचि समझ के चल रास्ता पेरा। हमे वएह समझाला तोरो के एलियो, झगड़ा करै छलियै ने। हाँ। तऽ हम दौड़ के एलियो तोरो के देखै ले। हाँ। तऽ कथी लए झगड़ा करै छै सब, तऽ तोरो के देखलियै हन हुलिया ने, ताहि लए कऽ हम समझाबै एलियो। हाँ। आब तू हमरा उल्टे गारि पड़ि देलही। तऽ तोरो के एहन एहन छोट छोट कपड़ा जे पिन्है छी, कने सोचि समझ के चल रास्ता पेरा, हाँ बुझली तो ने? जो आई दिन से नहीं पिनबे बड़ ले दादी ले जाइ छो। ले जो, बढ़िया से चाहिए। ला हाँ ला। हाँ। नमस्ते दाजु भाई दीदी बहिनी, हमरा आरके जैसे देखलिए गाँव समाजमे टिकटॉक बनाबै छै, छौड़ी सब एहन छोट छोट कपड़ा लगा के टिकटॉक बनाबै छै, लेकिन अहाँ सब गाँव समाजमे देखै छियै ओना करै लए नहि कहबै, बुझलियै ने। एहि टिकटॉकके लागि मतलब घटना कतेक घटि रहल छै गाँव समाजमे से अहूँ सब देख रहल छियै। लेकिन अहाँ सब एहन मतलब घरमे छै दीदी बहिनी छै भाई बहन सब छै, एहन एहन मतलब छोट छोट कपड़ा लगाके मतलब टिकटॉक कहबै नहि बनेला अपन घरके लागि घर परिवारके लागि, ताहि लए कऽ हम नमस्कार करै छी। एहि दिनसँ मतलब एहन घटना नहि दोहरतै कहिके एकर लागि हम ई वीडियो बनेने छलहुँ। नमस्कार।